करबै। हाँ, हाँ। मौगी सब बड़ बिजनेस करै छै सा शुरू कर दही ना। हाँ। शुरू कर दही आ ना। तू कुर्सी शुरू लगा कर के दही ना। पैसा तसिल शुरू कर दही ना। तो कुर्सी लगा ए, के पैसा ओ भारुआ हम नहीं छी मौगी के कमाई खाबा। तब बुढ़वा से बियाह कऽ देलक ऊपर से करब तऽ एतबा कमाइ छी जे सब सदा हमर चूल्ही में चलि गेल आँय आब आगे दिन ला की करबै नहि करबै से नहि। कथी बन बनै छी? की बन बन है? कहली अहाँ से एकटा बात करऽ के छलै। हमरा से? हाँ। कथी बात करऽ के छल? कहली एतबा पाइ जे कमाइ छियै आ कतऽ से आनै छी कतऽ से नहि अहाँ बुझबै। घर चलै छै नीक जकाँ? आँय? ये डेली बना के हमरा दैते छी खाइ लए। दैते छी। अहाँ सुनू खाइते छी। कहियो कहियो हैं? दालि बनै छै तऽ तरकारी नहि, तरकारी बनै छै तऽ दालि नहि बनै छै। आ तैयो मोछ पत्ता दऽ के जे निकलै छी, खिचड़ी खैली तैयो हमर सटकी खैली तैयो हाँ। तऽ नीक लगैया अहाँके? हमरा एकटा कहू जँ हाँ। नूने भात खा कऽ हाँ। हम मस्त छी हाँ। तऽ अहाँके दिक्कत कथी अछि? दिक्कत यऽ हमरा आँय? अपन शौक श्रद्धा से लऽ के हमरा घर दुआर से लऽ के आगे के भविष्य के हमरा दिक्कत यऽ। तोरी भला में ताहि दुआरे हम ये सोचलियै आइ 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 जे छै नीक जकाँ जब कटिए रहल छै तऽ काल्हिओ नीक जकाँ कटि जेतै। ओ, अहाँ दिन हैं? देखने छियै? दिन देखने दिन छियै? कोई नहि देखलकै हाँ तऽ? दिन कोई नहि हम देखलकै अपन दिन देख लेने छी। अग्रिम दिन हम सोच लेने छी, हमरा महसूस भऽ गेल यऽ। हम एहि दुआरे सोचै छी कि हम एकटा काज देखलियै यऽ, हम काज करऽ जायब। काज करऽ जायब? हँ, तऽ हमर पाइ बचतै, चाहे हमरे पाइ घरमे खर्चा होतै, अहाँ वला पाइ बचत। जे जते भविष्यमे दुनू प्राणीके सुनू ने कोनो काज होतै। जे जते कमाइ छै ने ओकरा ओते टेंशन रहिते छै। नहि कमाइ छै तकरो अलग टेंशन छै आ जे जते कमाइ छै तकरा बाद ओकरा ओते टेंशन रहै छै। आ कमाइ बेसी हेतै तऽ खर्चो बेसी होइ छै। बुझि गेलहक ने? कहै छी। ताहि आ लऽ कऽ दुःख कटतै आदमी दाल दाल खतै तऽ है, तरकारी कथी के तरकारी दुःख दै छै? दाल नहि। कथी के दुःख दै छै? कथी के सुख दै छी? कथी के है? सुख? कथी के? कथी के सुख नहि दै छै? सबके खिचड़ी दै छै से से बड़ खसुआ तो। हाँ, एकटा बात से दै छै? जँ हमरा संगे नहि रहऽ के मन छ तऽ ई बात हमरा कहि दऽ कि हमरा रहऽ के मन नहि अइ। फालतू नहि अखने बाजू। तऽ चुपचाप अखने खाली वकील अहाँ के हाँ बजबै कहि- छियै। अहाँ हाँ कहि दिअ। काम अच्छा। काज ला हाँ कहि दिअ, बस हो गेलै। एते हमरा नहि ई तऽ भेलै जे देला। धिया पुता नहि होइ छै जे मुँहमे उड़ी दऽ कऽ कहै छै बाज बाज। हाँ। हम ओ धिया पुता नहि छी। हाँ, तऽ बुझलियै ने? ठीके छै, कोनो गलत काज नहि करै छी कि यहाँ से बेरी बेरी हमरा नौकरी परमिशन लेबऽ करतै। पड़तै। नौकरी बाप करबे रे करबै। बाप। करबे करबै। गाम में की और पढ़ल लिखल जनानी छै? छै तऽ नहि, अगर छिटते छियै चैन से रहै छै ने चानी बन के तऽ ओकर मनसा हाँ। मोछ पर ताव दऽ के नहि जे निकलै आनि छै। कऽ दै छी से खाओ आ तोरे चैन से कहली, रहू। तोरे कहली, ओकर मनसा तऽ लबै छै हाँ। मुद्रा कमा कमा के दै छै तऽ केना निकलतै? आ तोर भीख नौकरी मांगना करता। रे, भीख जकरा मांगना नहि ने कुआं के मटक्का पोता। करै। आँय? सबटा बुझै छियै, हाँ, तऽ जा, सबटा। तोरा जे बुझऽ के छौ से बुझ, तोरा जे बुझऽ के छौ से बुझ, लेकिन नहि हम जब मटक्का नौकरी करै करै लए। जब हाँ। नौकरी करै लए जेबा हाँ। नहि ने मटक्का करै लए। सब किछु करबै, हैं? सब किछु जे अहाँ बुझै छी ने से सब करबै। हाँ तऽ हमरा से छुटकारा हाँ, पाबि ल हाँ। आ जा जतऽ जाके। तोरे कहने तू छुटकारा किछो सोच पाबि लेबे तऽ हम किछो करऽ लागब। हमर जाबे तक मौगी रहब आ हमरा नाम के सेनुर मांग मांग में रहता ना ताबे नैन मटक्का नहीं करै लए। खिचड़ी पर गुजारा करब, खिचड़ी पर। हाँ, तऽ खिचड़ी। हाँ? मर जाइए धीरे तक जे पछुआरा ए, खिचड़ी चोखा खाएंगे आसान से मौज मनाएंगे। आ मर जाएंगे तो पिंडा ठीक के लिए है। खुद ही भीख मांगेंगे। हाँ। पिंडा पर वाला खुद ही भीख मांगेंगे। लूर नहीं सीखो मनसा हमरा। ए मांगा के जरूरत नहीं पड़ती। अरज लेने जहिया छलै। मरबै तहिया अरज लेने देखल छलै, जेतै। अरज लेने हैं? छलै। थूके से पिंडा पार देबो, थूके से पिंडा पार देबो, कहाँ थूके छै? से गई, पिंडा पार सुन देबो। ना, कहाँ हाँ। छै? बाप से कही ना। बाप को ज्यादा नहीं है। हैं? बाप बाप मुँह में के नहीं कही है ना। तो। बाप तोरा बाप के सात पुरखा कही के ना। गानी मार लेतो, गानी मार लेतो सात पुरखा के रे। कल्ला खेले छु रे, कल्ला खेले बाप छौ। के कही। हाँ? नहीं रसानन के कि दिया हमार ना। घर वाला बड़ा सारा गरीब है। परिवार। हाँ, दे दो दू चार 5 लाख रुपया। नहीं रसान के दै छियो, लिए लाल बटुआ में। लाल बटुआ में ई जता ले। नौकरी करे। हम नहीं नौकरी करू, हिनका हमरा बाप कर्जा ताकि भर हमर नाम जे छै, हाँ। नामे कहाँ छौ रे चोरबा छिनरा? हैं, हम रे कते के हाथ में लेके छै सब हमरा बुझल है। हाँ, तऽ हम छिनरा छी तऽ तू छिनरी बने तोरे जा। कहने, छिनरी तोरे बने कहने। जा, छिनरी बने। मुंह तोड़ देबो। हमरा हमरा मारबै, हमरा मारबै, हमरा मारबै, हमरा मारबै। मर, मर, मर। तू नहीं नौकरी करबो करबा। नौकरी। हैं? नहीं करबो। नौकरी करबा के जेबै। हाँ। बाप रे बाप, ए, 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 फाड़ देबो, फाड़ देबो। सारा दुआरे कोनो हम गलत बात कह जे तू हमरा मना करबे रे? गई गलत नियते हैं? भऽ गेल छौ तोहर। फेर बजबे? तू गलत बात कथी कहबे? फेर? जकरा नियत गलत भऽ जाय, ओ। एहि में जकरा चोर घुसि जाइ छै ना। तू अपने जकाँ बुझै छी, अपने जकाँ बुझै छी, हमरा रे अपने जकाँ बुझै गई, छी, हमरा जकाँ अपने जकाँ बुझै छी। हमरे जकाँ। हैं? गई, हिजर दिया जकाँ हना हना नहि कर, हना हना नहि कर। सारा दुआरे बुझली ना? रे। नौकरी कर। 50 रुपया, 100 रुपया। जती, जे हाँ। 150 रुपया लऽ देतै, तू गाम में तऽ तू कतौ कहि कोनो देबै। काज छै नहि। तऽ जेबा बाजारे में ना काज हाँ, करै ला हाँ। कुर्सी पर बैठा नैन मोटा का करवा ले। सब किछु करबै हैं? सब किछु तोरा जे बुझऽ के से बुझ तऽ नौकरी कथी लए करबै हाँ, हाँ। मौगी सब बड़ बिजनेस करै छै सा शुरू कर दही ना हाँ शुरू कर दही आ ना। तू कुर्सी शुरू लगा कर के दही ना। पैसा तसीली शुरू कर दही ना तो कुर्सी लगा के ए, आ पैसा ओ भरुआ हम नहीं छी मौगी के कमाई खाए वाला खिचड़ी खा के दिन गुजारा करे वाला दिन गुजारा करे वाला रे रे खिचड़ी खा के खिचड़ी खा के दिन बेसी अथी दिन करे। गुजारा करे वाला भाई रोज झगड़ा लड़ाई होते काय काय रोज करत रह अहिना सक सक आदि जा अहिना मार की भेल काका हो मार अब बैठ मार भूली आई कथी भेलै आ के देतबे भेलु हां उठा उठा की भेल हो मार दो मार भूली जते दोसर एहि मर्दबा से मन नहि भरै हाँ। छै जते दोसर मर्दबा खोजे पूछिए ने किया जेबै की भेलै दोसर मर्दबा चाही की भेलै काकी? जुआन छै ने बुढ़वा खट्टा लगै छै एमहर जे बात के बात दुनू हक पे बुझा का मार जा जा हे आ ना मर जेतै एमहर ई सारा दुआर तर एकटा पर से कहियो ककरो ईंटा उतार दै छी 50 रुपया दै छी 100 रुपया खिचड़ी नहि नीक लागतै बसिया भात नीक नहि लागतै ऐ, तऽ पहिले बताबऽ ने, किया नहि? एकरा छाली चाही चटै 50 रुपया 100 रुपया में ककरो घर चलै छै आब आँय? से तऽ नहि चलै ककरो नूनो तेल चलै छै नहि चलै छै कहलियै पढ़ल लिखल छी एकटा काज अलै तऽ हम कऽ लेबै तऽ दी कम से कम एकरा 50 रुपया से एकर पिंडा पारल रहि दितियै या हम अपना कमाई से घर चलैतियै ई तऽ कोन बढ़िया गलती कहत नहीं नहीं, ई तऽ ठीक है हमरा कहिया कि जे मर्दावा रखबै उम्हर ए हाँ ई पुराना ख्याल के छता पुरान के पुराना बात नहीं हमरा परिवार में आइ तक कोई गेल नौकरी करै ला देखै छी हाँ के? मानै छी अब पहिले होइत आँय? होता। लेकिन दिक्कत ये अब- करत। हाँ, अभी के जमाना है हाँ अकेला तऽ अखन के से जमाना की छै से खूब बुझै छियै ए, हाँ तोरा तऽ डर हो कि हमरा बुढ़ौती में तऽ बियाह भेल हन हाँ। कहीं हमर कनिया के रोज भागि ये। इएह बात होता रे आ छोड़ के भागा करत के भागि घर में से जेतै नहीं ना चलतै। जहिया भागि जेतै तहिया हमर पिंड छूटि जायत हम तऽ आब से मनबै छियै भगवान नहीं, नहीं, बढ़िया समझाबै छै अगर घर में झगड़ा लड़ाई नहीं चाहे छ हाँ दुनू प्राणी कमाबऽ खटाबऽ हाँ आ बढ़िया से तरक्की करऽ खा पिय ऐश करऽ आ ये पैसा बूढ़ बचता। भऽ गेल छै मरे जतै अगर तऽ हम मुसमतिया मुँह लेके देखै कतऽ छियै? कतऽ बौआए देखै छियै ना आँय? उ तऽ गुस्सा पर अभी हम गुस्सा पीत पर कहे। भविष्य के बात सोची, भविष्य ये हमेशा हमरा मरैये के बात अच्छा करै एक बात बता अगर बेटा मरैये के बात बेटा बेटी गई, रहता तऽ कतऽ से तलाक हमरा से लऽ ले लऽ ले वकील के बजा दै छौ देखै छी? जो जतऽ नौकरी करिहा के देखै बियाह करता बुढ़ौती में के करता हो है ओहिना जिंदगी काटि लेबै लेकिन हाँ। एहन मौगी संगे रह ए। एहन साँढ़ संगे सोच बदल लेबह ना तो हैं? सब नीक लग लगता साँढ़ संगे झलक रह इएह हैं? जो है ना नर्क बनेने छ ना घर के स्वर्ग लग लगता ये छै जाओ वहाँ बुझलियै जाब ना काम काज करू आ ई एक दू दिन हेतै बचत जब रुपैआ हाँ, देखे लगत साँढ़ ना बराबर शांत छै। आ कहाँ 150 100 रुपया 50 रुपया बौआ हाँ। कहाँ 6000 के महीना कहू तऽ ककरो से आँय? मांगे से तऽ अच्छा रहतै कि अपन घर हाँ रहतै तऽ कोई 10,000 वाला भेट जेतौ ना तऽ हाँ। तकरा संगे बाप शुरू भऽ जइहे तऽ अब शुरू ओकरा भऽ मेहनत ये के काकी एकरा माइंड में घुसल है कीड़ा ओहिसँ हमरा मतलब नहीं है। हम समय नहीं अहाँ बचाइ ठीक छी छियै ना? सबटा हम समय देखने नहि छै रे बचाबै बौआ छी। सबटा चीज देखने छै अवस्था में तऽ सबके की की होइ जा, छै जा। की की होइ छै सबके अकेले पर कला सब छै हमरा तऽ शक होइया कि हमहूँ तोरा अङ्गना दू चारि दिन आबे लगिया तऽ हमरो शक करे लगत सब मर्दबा के रंग के भऽ जाइ छै सब मुगिया के रंग के भऽ ना जाइ छै एक रंग किया होतै जहन एक महीना नौकरी करतो हाँ। तकरा बाद घर में एतै तऽ कहतै रे मनसा तू अलगे रह हाँ आब हमरा तऽ देखी, तीत लगै केहन केहन छै सोच है तो अखने नीक अलग लगै भऽ छै। अखने अलग भऽ जाउ आ अखन झगड़ा होय से जँ बढ़िआँ होइया। नौकरी नौकरी पर गेला हाँ तऽ या तऽ तोरा हम मारि देबो ने तू हमरा मारि हे हमरा मारि दिया तो तऽ हम अपना तोरा रास्ते मारि हम एकरा रहते बजै दियौ बुझलियै